छौड़ी पता नहि कतऽ गेलै। साँझ पड़ल जाइ छै, मतलब बीत गेलै पढ़ाइके समय, साँझ पड़ि गेलै हन। बापो निकलल छै, बेटियो निकलल छै, पता नहि। हम खाना बनबैत मन परेशान भऽ गेलहुँ। कत बापके बेटीपर ध्यान नहि रहै छै, बेटीके पढ़ाइपर ध्यान नहि रहै छै। पता नहि कतऽ छै, साँझ पड़ि गेलै। फुदकी गाय, फुदकी फुदकी छी गाय, कतऽ छोड़ी छै? था नहि छै, सुनाइ नहि छै कि की देबै होशियार। मारैत मारैत एते मारि मारबै एकरा। फुदकी कतऽ गेली गाय? पढ़ाइ पे एको रत्ती ध्यान नहि पड़ै छै। साँझ पड़ि गेलै, घर पे एको रत्ती ध्यान रहै छै जे घरो पे जेबै कि नहि जेबै? कतऽ गेली गाय? खेलै लए गेल रहियै। खेलै लए गेली? पढ़ाइ पे एको बेर ध्यान रहै छै? साँझ पड़ि गेलै हन, एको रत्ती ध्यान रहै छौ घर पर? बापो आवारा जकाँ घुमैत रहैया, बेटियो आवारा जकाँ घुमैत रहैया हन टोल पर। चल पढ़ै बैठ। जाइ छियौ, बैठै छियौ, बेसी नहि बात। बेसी नहि बजबै। येबा येबा खैने? अपना भनसा करने बोल। भनसा करब करते छै। आबै तोरा हम देखै छौ, ई तोरा बेलने बना ओसा जाओ। ना मांगे 10 रुपया दे ना। की करबै 10 रुपया? कुरकुरा आन। पढ़ाई बेर में जोर आबैत रहै छै, कुरकुरा खिया देबै एके चमेटा में। चल बाहर। हर बेर तऽ हमरा मारबे करै छै, कहै छै पढ़ पढ़। कुरकुरा खाइत की होइ छौ? पढ़ाई लए कहै छै तऽ सुनबे नहि छै। छोड़ि कऽ पढ़ना की? ना, हमरा 10 गो रुपया दे ना। 10 गो रुपया की करबी? कुरकुरा आनबै। कुरकुरा खियेबै एके चमेटा में, समझ गेली ना? कुरकुरा दे तऽ की होइ छौ? नहि फेर दे। बजै छी? हम बजै छियौ, हमरा पाइ दे। तोरा एके बेलना देबो, मुँह झाड़ि देखै छी, बेलना देखै छी? तोरा ध्यान नहि छौ? नहि, हमरा पाइ। हैं? पाइ दे ना। नहि रो पाइ, पढ़ाइ कर पहिले। नहि, पहिले। आबऽ दे बाप को, तू आबऽ दे, कहै छियौ हम। पढ़ाइ पर ध्यान दै छौ, आबऽ दे। हमर पप्पा कुछो नहि करै छै, कहि दे। ताहि दुआरे से तऽ बिगड़ल छी एते, हमरा तऽ टेमे नहि करै छी। आबऽ दे पप्पा के, आबऽ नहि दे। तोड़ हम। जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। हे देखियौ, एलै गाना गाबैत। कतऽ गेल रहियै? हमरा गेलै जी। कतऽ गेल रहियै? गेल रहियै काम से। भनसा भऽ गेलै? नहि, भनसा चढ़ले छै, भात भऽ गेलै हन, सब्जी चढ़ल छै। तऽ हमरा पर कथी लए बंदूक तानने छी एकदम से? छोरी पढ़ै नहि छै। छौड़ी नहि पढ़ै छै? नहि। किया? छोरी परेशान केने छै। जे हम कहै छी से से ओहो कहै छै। की कहैया? पढ़ै नहि छै, कहै छै कुरकुरा दे, कुरकुरा दे। एको बेर पढ़ै पर ध्यान नहि रहै छै, घुमैत रहैया बाहरमे। अहाँ ओते नहि छियै और बच्चाके समझ नहि पढ़ै तेने छै, अच्छा। बाप तेने देखै बेटी छियै ना। देखै छियै। हल्ला नहि करू, खाना बनाउ जल्दी। किया नहि पढ़ै छी तू गे? किया नहि पढ़ै छी गे? नहि, हमरा कुरकुरा चाही, हमरा कुरकुरा कीन कऽ दिअ। कुरकुरा कीन कऽ दिअ? हाँ। हैं? हाँ। पढ़ै छी नहीं आ खाली कुरकुरे खेबही? नहि पढ़बै, पहिले हमरा कुरकुरा चाही तब पढ़बै। अरे। हमरा कुरकुरा चाही। आ देबो थप्पड़ अखने, गाल हम फोड़ि देबो। कहै छै पढ़ै लए तऽ कुरकुरा चाही, कुरकुरा। नहि, हमरा कुरकुरा चाही, कुरकुरा कीन कऽ दिअ। खेना नहि छै कहियो कुरकुरा? नहि, हमरा दिअ। पढ़ चुपचाप, ले। एते दिन से पढ़बे पढ़े करै छै, हमरा कुरकुरो नहि दे, हम नहि पढ़ब। आइ रे, पढ़ न गे, पढ़ न गे। हम नहि पढ़ै छी। आ मारि देबो हम, देबो खून कऽ। नहि, हमरा कुरकुरा चाही। हमरा तऽ किछु नहि फुरै। देखबही अखने देबो थप्पड़। नहि। बेसी मुँह लागल उठली तऽ की? नहि, हमरा कुरकुरा चाही, फेर पढ़बै। कुरकुरा कुरकुरा खिएबो के नहि हम कुरकुरा। नहि, हमरा कुरकुरा। लेबै पढ़ जल्दी। नहि, हम पढ़ै छी। रू तोरी। हमरा कुरकुरा चाही, कुरकुरा। देखै छी थप्पड़ देबो अखने हम, गाल फूल। नहि, हमरा कुरकुरा। कुरकुरा लेती कुरकुरा। हैत गरी, हमरा पढ़े पढ़े करै छै आ कुरकुरा दियाबे नहि करै छै, कहै छै पढ़ पढ़। हम नहि पढ़बै। पढ़ै छी नहीं खाली कुरकुरे ले माँ? हाँ, हमर मर्जी छियै तऽ हम नहि लेबै। आ देबो चमेटा, गाले हम फोड़ि देबो, मुँह लागल उठली तऽ। आँखि जे गुर्री, आँखि देखियौ ने, आँखि जे गुर्री। हमरा लगन की करैली गे? की करैली हैं? गैया के मार मार देलकै। गई मारि देलकै छोड़ी के तऽ जिया नहि देबै हम। हाँ, आब जाउ ने तऽ हमरा की होइ छै। कतऽ जाइ छियै? भैया नहि जाउ ने। हम जाइ छियौ काशी। तऽ हम अकेले रहब, असगरे रहब, नहि जाउ ने यौ। तऽ तोरा धिया पुता के मारि खाइत रह। नहि जाउ, बैठू, हम असगरे केना रहबै? हे भगवान, नहि जाउ। ई छौड़ी हमरा तऽ कोनो कहीं के नहि रखलक। हे भगवान, की करू हम? हे भगवान, चुपू ने यौ, चुपू ने, किया कानै छियै यौ? एहन बच्चा जन्मा कोन फायदा हमरा? हमरा जे पढ़बैके होइ छै तऽ कुटि कुटि कऽ पढ़बैए, आओर जे हम पप्पाके हम अपना कुरकुरा लए जे एक थप्पड़ मारलियै तऽ कहै छै हम जाइ छी काशी। जा दिअ, भने जाइ छै काशी, हमरा नहि पढ़बाक यऽ। भाय बहन, एना नहि करब, पढ़ाइ मनसँ करब। हमहूँ मन लगा कऽ पढ़ै छी, अहूँ सब मन लगा कऽ पढ़ब। माँ पप्पाके नहि मारब, गलत बात छियै। भाय बहन, काका काकी, दादा दादी, हमरा चैनलके सब्सक्राइब करू, वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर सेहो करू।